तोहर बच्चा नहीं छौ कैला नहीं बात समझे छै। हिजरा छै हिजरा, आ हिजरा के समाज में कोनो इज्जत नहीं छै, ओकरा अपना समाज में इज्जत हेतै, मान सम्मान हेतै। ये काम रहै छै आइ जे हेतै से आइ न हेतै किछो। की बात कतऽ जाइ छथिन? कहलियनि कनि दोकान दिसन जैथिन तऽ एकरा ती कनि हम बुच्ची लए अथी लऽ लेत। कतौ नहि जाइ छियै एखन दोकान तोकान। घर में जे एकटा काल छै, संताप छै, हाँ ओ केना दूर हेतै ने ताहिके व्यवस्था में जा रहल छी। खबरदार बाबू, संताप संताप जे कहलखिन आ काल कंटक हमरा बच्चा के तऽ कहै छै केकरो लए सोन पुता केकरो लए टल। आँय 9 महीना वएह बच्चा के कोख में रखलियै, वएह बच्चा लए एखन ओहि दिनसँ दुख आ दर्द सब सहलियै। तो दुनिया के पहिल माय नहीं छहक, बुझल ना? बहुते माय एहन छै जे एहि संताप के जन्म देलकै लेकिन ओ रहलै नहि, ओ गायब भऽ जाइ छै अपने आप, नहीं रहता तोरा लग, बुझल ना? कहने नहीं रहतै सब माय में से हम माय नहीं छियै, है ना? हम एहि नियम के बदलि कऽ रहबै। हम कखनो अपना बच्चा के हम अपना से दूर नहीं जाय देबै। हमर समाज हमरा संगे जीते हमरा संगे मरते। अच्छा चाहे समाज हंस हंसते हंस के की करते? हे तोरा कलिकबो बुझाइ छ, चौक चौराहा पर जाइ छी चाह पियै लए, हैं लोक एकेटा के यहो सुनै छियै तोहर पोती जे छै हिजरा छ, हिजरा छ। हिजरा शब्द जखन हमरा कान में पड़ैया ना, हिनकरा कान में पड़ै छनि तऽ चलि जेथिन घर छोड़ि कऽ, मोठ मंदिर ओगरथिन या चाहे कहथिन ककरो जे कोइ हिनकरा दूसै छै ने जे तोहर पति हिजरा छियै, तकरा कहथिन चिकन जनमा कऽ दे पोता पोती हमरा देतनि एको दिन लए। किया देता? किया देता? तऽ किया दोस्त हमरा भाग में लिखल छल हिजरा, हैं तऽ चिकन कतऽ से हेता? हां ओहि जन्म में कोनो कुकर में केने हेबा, कुकर में केने हेबा। हां कैलिए कुकर। हमरा ले वहे हिजरा भगवान छियै, वहे हमर बेटा कहथिन आ बेटी कहथिन, सब चीज हमरा ले वहे छी, बेटा आ बेटी छै। हाय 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 आगले आगले बाबा, हाय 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 बाबा, हाय बाबा, हाय ई सब बंद कर, ई सब चूड़ी आन दिया, चूड़ी आन दी मारबाउ ना मैं। हाय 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 भगवान, हां आ पोती हाय हाय पोती हाय हाय आन देब चूड़ी। बाबा कान में कान दिया, भागला कि भागला कुला छिनी नहीं मुंह के रांग देबो। हाय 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 कतरे कर छी तू? हाय हाय के मम्मी हमरा आदत बन गेल है ना करे के, आदत बन गेल, ई सब नहीं करे के छु, मारबो रे त। मैं के सिखा दे गे बौआ, मैं के सिखा दे हो तोरा संगे जे छै ना ओहो कहतो हां हाय हाय हमरा से गप करतो ना, हां त कहते बाबूजी हाय हाय, बाबूजी खाना खेलखिन, बाबूजी हाय हाय, बाबा हाय हाय। हां पागल भ गेलखिन हन, आब बुझाइ छै हिनकरो दिमाग के स्क्रू। हम त पागल भ गेली कि दिन में तो पागल भ जा जखन गौवा सब एता। हां गौवा सब आबै हे एकरा जे सामान ला भेजबा कोनो चीज बौआ जो कोनो दुकान में तो ओहूठाम जेतै दुकानदार के कहते हां काका हाय हाय, काका बीड़ी दियो, काका साबुन दियो। तो नहीं त कहबै बीड़ी दिया काका, बीड़ी दिया, बीड़ी चल चल घर बीड़ी दिया, गाजा दिया, भांग दे, हट। खबरदार कह देलियन हन हमरा बेटी के जे एको बेर बुरा नजर से देखलखिन हन त सब कह देलियन हाय हाय करे माय माय करे हिनकर करे। कनिया तू हमर बात नहीं बुझै छह, हमरा नहीं बुझै के छै हिनकर बात, कह देलियन हन हमरा बच्चा के बारे में कखनो बुरा नहीं सोचथिन। अरे भगवान के देल छै बुझलक ना, आ एकर सबके एकटा अलग समाज छै आ हिजरा कोनो एकरा समाज नहीं छै। जन्म हम देलियै ना, आ हम ओकर माय छियै ना, ई ओकर परिवार छै और एही परिवार में उ रहतै। हम त नहीं किछ कहबा, गौवा सब यदि कोई कह देलकै कतौ त टोली के टोली उठ के हिजरा के आबि जेतौ, घर घेर लेतौ, हिजरा के नोत दैत नोत दैत। अरे भंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना, दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना, रखले हमरा बनने के गोरकी बना के आपन जाना, रखले हमरा बना के गोरकी बना के आपन सजना। गे सखी, हो गे सखी, अपना सब कथी ला घुमै छी? हैं कथी ला? हां गे अपना समाज के जो बिरादरी के एगो बच्चा जे जन्म लेलके हन, छक्का हिजरा, ओकरे ताकि तो रहलियन, ओकरे खोज रहलियन, पता ही नहीं लगल कि कौन गांव में जन्म लेलके हन। पता नहीं, लोग सब तो कहै छै कि फन्ना गांव में जन्म लेलकै, चिन्ना गांव में जन्म लेलकै हन। आ पता नहीं कौन गांव में है, कोई टकरेबो तो नहीं करे तो क्यों पूछिए। अच्छा की करबी, चलना टोला मोहल्ला पर चलबी ना। हम पागल मैडम तोहर नदिया पर, नदिया पर, नदिया टूटल सैया खटिया पर, सैया नदिया टूटल सैया खटिया पर, जान मारै छी लाली लगा क, कमाल करै छी कान में बाली लगा क, सब लड़का दीवाना तोहर अखिया पर, अखिया पर देखे, नथिया टूटल सैया खटिया पर, सैया नदिया टूटल सैया खटिया पर, नथिया टूटल सैया। तंग तबाह भऽ गेल छी। आँय आंटी बुआ बड़ी एकदम से चलि जाइ छियै टेंशन में, की बात? केना नहीं टेंशन में रहब दीदी, केना टेंशन में नहीं रहब? हैं बाप रे बाप, गाम में निकलै छी जेम्हरे जाइ छी, एक तऽ तोरा बुझले छौ कि हम तऽ 5 बजे भोर में उठि कऽ चौक पर, चौक पर चलि जाइ छी। आ हमसब पहिने के लोक घर में नीक नहीं लगैया सबेरे हुनका लोग सब, आ जाइ छी तऽ एकेटा चर्चा। हाँ ओ हिजरनिया पोती नहीं छै हमर, हाँ तकरे समझमे सब कहैया है कि ओकरा किया नहीं हटा दै छहक, है एना समाजमे रहतै, लोग ताना मारै छ, लोग खराब खराब बात कहै छ, तोरा बेटाके बात कहै छ, तोरा पुतोहके बात कहै छ, तोरा सम्बन्धमे बजै छ, जे कहुना कऽ कऽ जे छै ई बच्चा जे छै हमरा घरसँ चलि जाय कतहु। हे घंटी बा, ई बहुत गलत बात अहाँ बोलै छी। किछो छै आ मौगिए नहि मर्दे छियै तऽ मायके कोखिसँ आयल छै, केना कऽ बच्चाके अहाँ एहन बात कहै छियै लए जेतै? नहि दुख दियौ। तो नहीं बुझै छी, तो नहीं बुझै छी दीदी। भगवान देलकै ना। है तऽ भगवान देलकै तऽ भगवान ओकरा लेल एकटा अलग समाज बना देने। आ एकटा कऽ नहि ओकर बियाह हेतै, आँय बेटी रहितै तऽ बियाह कऽ देतै, सासुर जैतै, बेटा रहितै बियाह करितै, पुतोहु आयत रह, वंश बढ़त रह। आँय आ नहि ओकरासँ बेटिए नहि, ओ बेटिए छै नहि बेटे छै, आँय ओकर बियाहो नहि हेतै तऽ ओकरा घरमे रहि कऽ की करबै? आ लोक जे हँसैए, इज्जत प्रतिष्ठा सबसँ पैघ चीज छै। तंग आबि गेल छियौ बुझली ना। आब तऽ हमरा होइए जे कतहु जे हिजराके टोली मिल जैतै या कोई कहि देत रह फल्लाँ ठाम हिजरा रहै छै ने तऽ ओकरा लग जैतियै। नहि ई बात नहि बोलू हमरा लग, ई नहि नीक भेल अहाँके, नहि दुख दियौ। अरे भेलै तऽ की हेतै, कहै छै लोक तऽ कहऽ दियौ, लेकिन पैदा भगवान देलकै, केना कऽ अहाँ ओकरा निकालबै बच्चाके? तऽ ओकरा घरमे राखि कऽ की करियै? पूजा करियै? जखन अबै छी हाँ तखन दादा हाय हाय, दादा खाना खेलहक, दादा पानि दिअ, ओकर लक्षण वएह छै। तब ओकरा की करबै अहाँ? बच्चा हिजड़ा संगे पठा देबै, लोग और नहि नीक कहत। नहि हमर विचारसँ नहि, एहन दुख नहि दियौ, हम ई गोर लगै छी। कोइ यदि दरवाजा पर अबैया आवाज दैया हाँ तऽ झट दऽ चलि जाइ छी, आ कि भीतरमे नहि चलि अबै, कियाकि भीतरमे जे एतै तऽ ओकरो संगे कहतै हाँ काका हाय हाय, काका हाय हाय। हाय चलू ई बात पर नहि चलू। कोइ जन्मेलकै 9 महीना पेटमे राखलकै, 16 हाथके साड़ी सोरिमे सनके दूध पियलकै, पोसलकै, पीड़ा भेल छै। तू my छहक, मायके हृदय छौ तोरा ना, तऽ मायके हृदय छौ तऽ तू ओहि ढङ्गसँ, आ हमर हमर बाप बापके हृदय छै। आय कहलकै कि बापके, कहलकै मायके जी आ बापके जीमे बहुत फरक छै। हम नहि रखबै एहन काम, नहि करू। हमरा गुलाबी तोहर गाल गोरिया, सारा भी तोहर चाल गोरिया, गोरिया सारा भी तोहर चाल गोरिया, एना चले रे तू, एना चले रे तू कमर लचका के, कि छौड़ा सब में मारि भऽ जेतै, कि छौड़ा सब में मारि भऽ जेतै, कि छौड़ा सब में मारि भऽ जेतै, कि छौड़ा सब में मारि भऽ जेतै। सखी। आगे सखी ये अखन तक उ बच्चा नहीं मिलल जकरा तलाश अपना सब क रहल छी। मिलबे करते गे सखी, घर में जन्म लेलकै नहीं जन्म लेलकै से नहीं जान, कतौ न कतौ त भेटबे करते। सही बात कहली। हां ए ए सुनू सुनू, प्रणाम। आहा निके रह निके रह, हमर आयु है काका। अहाँ सब नटुआ छियै? रे पता नटुआ नजर में आबै छियौ, नटुआ नजर में आबै छियौ गे सखी। हाय हाय हाय, धक्का में मारी त बुढ़वा के हड्डी टूट जेतै। हम सब हिजरा छियै, हिजरा हिजरा। बुझि गेली बुझि गेली, हम अहीं सबके ताकै छलियै। हमरा सबके से कथी लए गे सखी? हमरा त बुझाइ बुढ़वा ठरकी कहीं साइड में ल जाले त नहीं ताकै छौ। अहाँ सब गलत नहीं बुझू, अहीं सबके फायदा के लेल। गलत केना नहीं बुझू, लोग सब हमरा सबके त उहे नजर से देखै है ना। नहीं नहीं देखियो, हम नहीं, हम ओहन नहीं, हम उमरो हमरा भेल ना। अच्छा त की कहू ना, कोनो बात कहली कि अहाँ सब रहै कतऽ छियै? हमर सबके अलग जगह रूम छै, रूम लेने छी। हमर सबके गुरु माता छै। अच्छा। गुरु माता के हम सब कमा खटा के दै छियै तो हमरा सबके पाइ दै छै, खेनाइ पिनाइ सब हम हमर गुरु करै छै। बहुते आदमी सब, बहुत आदमी के 200-400 आदमी के हमर टीम छै। कहली कि हमरा घर में हमर पोती जे छै ना, हाँ पोती की कहबै, ओ जे छै से अहीं सबके जाति के अछि। हाँ हाँ, यानी हमर बिरादरी के बच्चा यहाँ घर में छै। हमरा ई बात पता रहा, लेकिन कोई बता नहीं रहल है कि केकरा घर में बच्चा है केकरा घर में नहीं है हिजरा बच्चा। सखी हां के सखी की बोलोगे बुढ़वा की कहलको? गे सखी जेकरा सबके अपना परसों से तलाश करे छली ना, हाँ। से एकरे पोती है हिजरनिया। हाय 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 बाबा बोल हाय, हमर जवानी तोरा पर जा देला पट नहीं कर, काम के बात कर काम के। सुनू ना, अहाँ कहू ना। हम तंग आबि गेल छी, समाजमे हमरा लोग थू थू करैया, लाजे कतौ निकलै नहि। थू थू करत केना नहि? अहाँके पता नहि कि हिजरा के मोगिया के छक्का के समाज में कोनो इज्जत नहीं रहै छै, हिजरनिया के कोनो इज्जत रहै छै से हम बुझै छी। अहाँ के कोख में जन्म, अहाँ के घर में जन्म लेलक तऽ गाँव घर के लोग सब सब तारा मारत कि फन्ना के बेटा हिजरा छै, फन्ना के बेटी हिजरनिया छै। कहै छै कि नहि कहै छै? एकदम। आ हमरा समाज में रहते, हमरा समाज में, हमरा बिरादरी में, हमरा जगह पर रहते तो ओकरा मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब कुछ मिलते। सुनू ना, हमर पुतोहुआ एक दिन राति एक केने छै कि एकरा जे छै से हम कतौ नहि जा देबै। अच्छा अहाँ चलि जाउ, बुझलियै? खाली हमरा घर देखा दिअ ने, कतऽ छै घर? हम एहिठाम से देखा दै छी। हाँ हमर नाम नहि कहबै। अहाँ के नाम हम कैला कहब? केकरो नाम कैला कहबै? हमर बिरादरी के बच्चा ओकरा घीच के उठा के लऽ जेबै। नहि तऽ कोनो माय से बच्चा जे दूर हेतै तऽ ओ बर्दाश्त करतै? ओ तऽ कहीं देर के लिए दुख तकलीफ होबे करतै। सुनू ने सुनू, ओ घर देखै छियै? ओ सामने वाला जे टाट लागल है से वाला घर? हाँ वएह घर छै। अच्छा चलि जाउ, हम नहि जायब, हम इम्हरे उम्हरे से देखैत रहब। ठीक छै ठीक छै काका, यहाँ के हमरो उम्र लागि जाय, बुझलियै? नहीं ना, भगवान करे जियो हजारों साल। हम तऽ चाहै छी कखन ना हमरा घर से निकलि जाय ताकि इज्जत प्रतिष्ठा बचल। अच्छा ठीक है काका, आइ के लिए टेंशन अहाँ नहीं लू। वो हमर बिरादरी के बच्चा छै, हमरा समाज के बच्चा छै, हम अपना ओतऽ लऽ जेबै। ठीक छै, चल चल गे सखी, चल चल। हाँ गे आय हाय, जब उ सखी के देखबै त अपन के मन गदगद भ जेतै। अपना ग्रुप में त और चांद चांद लग जेतै गे। कमसी कली, कमसिन कली जे कहै छै। हां से अपना सब टीम में आबि जेतै। चल न, देर किया करै छै? तो चल ना, चल मजा आएगो। सलामे इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, मैं तुमसे प्यार करती हूं जरा सी भूल कर लो, मेरा दिल बेचैन है, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, सलामे इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, मैं तुमसे प्यार करती हूँ जरा सी भूल कर लो, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, मेरा दिल बेचैन है। कनिया छ ना घर में? काकी हाँ गोर लागे। खूब नीक रह, सागवती रह। केहन छथिन? बैठी। बड़ बढ़िया। अपन नहीं बैठबै। अथी की छ समाचार? धिया पुता सबटा नीके छ ना? की नीक रहते काकी, देखैते तऽ छथिन। एक तऽ भगवान कोख में हमरा दै नहि छै, आ देबो केलखिन तऽ एहन लऽ कऽ देलखिन जे पूरा दुनिया से ओलहने उपराग सुनै छी, आ दुनिया से सुनै छी तऽ सुनै छी, कम से कम घर में सुख चैन के जिंदगी इंसान काटे छै न त दुनिया केतनो लोग उधियाइ छै त फर्क नहीं पड़े, नहीं पड़े छै। आ दिन रात हमर बुढ़ा हमरा बच्चा के देखऽ नहीं चाहे छै। की करबह भगवान, अब कनि अपन कोन शौक छै भगवान के देलहा माय के आ बच्चा के एक अथी रहै छै कि दिल हे। एना सुनै छियै गाममे हिजड़ा सब आयल छै, खटल छै सब टबा हिजड़ा। हाँ तोरा बच्चा के न लए जा, देख बच्चा के दर्द बच्चा माय बुझै छै, महिला के दर्द महिला बुझै छै। काकी हम मर जेबै लेकिन हम अपना बच्चा के हम अपना से दूर वएह एलियै हम कहै लए भरि गाम बच्चा कतऽ पता लगबै छै आ कहाँ जे तोरा अङ्गनामे पता लागि गेल हेतै तऽ एलियै दौड़ कऽ। किछो छै तऽ जनमेना छै पेटमे राखने छै, दर्द व्यथा भेल छै, दिक्कत कते शरीरमे लोकके दुख होइ छै, महिलाके काकी पीड़ा होइ छै। एक औरत के दर्द एक औरते समझ। हाँ वएह एलियै हम दौड़ कऽ कहै हमरा तोरा बच्चा पर तोरा पर बड़ ममत लगैया बुझलह, बच्चा के निकलऽ नहीं दिह नहीं काकी, नहीं तऽ बच्चा के लए कऽ चलि जेतऽ। ए काकी हमरा जान के नहीं दिअ पड़े, हम अपना बच्चा के हम अपना नजर से दूर नहीं जा दऽ सकै। हम नहीं जा दिअ होइला हमरा ई गाँव छोड़ कऽ जाय पड़तै तऽ चलि जेबै। जएह देलकै भगवान सएह ने रहतै। उहे ने काकी कहै छै केकरो लए सोनपुत केकरो लए काल, आइ हमरा लए तोरा लिए बेटा कहियो बेटी कहियो सब कुछ उहे छी। ओ तऽ भगवान तोरा घरमे लक्ष्मी पैदा लेने छ बुझलह ने, जन्म लेलकै। बच्चा के बाहर नहीं हुआ दिया, सबसे गाम एकदम गनगनाइ छै, ओ खोजै छै। हम कहलियै जाइ छियै कनिया के कहि अयबै ओकरा बच्चा के लए कऽ चलि जाय। भेले काकी हमरा कहि देली। हाँ हम जाइ छी ठीक छै बुझलह ने, नहीं निकलऽ दिह कनिया हे, एकेटा बच्चा छ नहीं निकलऽ दिह। लेकिन हमर बच्चा चलि कतऽ गेल, कतऽ गेल हेतै हमर बच्चा? हमरा जी घबराइया, हमरा जग दुनिया में एकेगो बच्चा यऽ, हम उहे बच्चा पर बेस गैर के अपन जिंदगी काटि रहल छी। हमरा घर वाला के अगर ई सब पता चल हाय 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 गे सखी हो गे सखी त इहे भेलै हिजरा के में। हां जे हिजरा बच्चा जन्मा के घर में बंद क के रखने है पिटारी। ये केतबो पिंजरा में बंद क के रखबी ना त पंछी पिंजरा तोड़ के उड़िए जेतौ, उड़ जेतौ। जब तक अंडा में बच्चा रहै छै ना तब तक ओ अंडा में रहै छै, जखने अंडा फूटै छै बाहर निकलै छै त अपने फर फर उड़े लागै छै। निकाल कतऽ गेलै तो हिजरा बच्चा? है अहाँ सबके के कहलक हमरा घर में हिजरा बच्चा छै? आँ के कहते? अहाँ सब केकरो घर में हिजरा जन्म लै छै ने तऽ सबसे पहिले हमरा सबके पता चलि जाइ छै। हमर बिरादरी के बच्चा जन्म लेतै हमरा सबके पता नहीं चलतै, ई कहियो भऽ सकै है? आँय देखू अहाँ सबके गलत फहमी भऽ गेल है ना, हमरा घर में कोनो हिजरा बच्चा नहीं है, हमरा एकेगो बच्चा ये नीक बच्चा ये। अच्छा तऽ ठीक है, ओकरा सामने कर, ओकरा सामने ला, अगर नहीं होता हिजरा नहीं ताली मारत होता तो हम नहीं ल जेबो, तोरा बच्चा के छोड़ देबो। और कुछ कथी सामने ल जाओ ना अपन काम करो गो ना। कत्ता काम करेला हम त हमर सबके इहे काम छै, इहे काम छै। कभी टकराव उघार दियो, उघार दियो, देखा दियो, देखा दियो, बोल ये किया सोचे में लागल है निकाल। अगर हिजरा बच्चा नहीं छौ तो आशीर्वाद the के चल जेबो, हिजरा हेतो तो ल के चल जेबो। सुनो अहाँ सब जाओ समझो अपन अपन काज करू ग, हमर बच्चा कतौ गेलै हन खेलै ला, कहला झूठे खाम खाम हमर माथा खराब कयने छी अहाँ सब। ओ माथा खराब हम करै छियै? देख प्यार से कह रहल छियै, ओइ जो हिजरा बच्चा के कतऽ छुपा के रखने छै हमरा सबके हवाले कऽ दही, बुझी ने? तो जोर जबरदस्ती हमरा करू आबे है, नाटक नहीं कर। कथि घर ढुक जेबै? घर किया नहीं, घर के ढाई देबो, उल्टा पुल्टा देबो। कथि बजै छी तू? कथि बजै छी? आइ नहीं गोरी बजै छी। कभी भोलापन हमर चेहरा देखली, असली रूप नहीं देखली हन, नहीं तऽ खत्म कऽ देबो मारि कऽ। तू हमरा नहीं चिन्ह हम केहन आदमी छियै, जते नीक छियै तते खराबो छियै। केहन केहन थाना पुलिस कोर्ट कचहरी के एहिमे छुपा के रखै छै झाँपि कऽ, बुझली ने? साक्षात से बता दे कहाँ रखे ने चाही हिजरा बेटा के छुपा कऽ। गे बता ना कथिला हमरा सबके विवश करे जा मारे के लिए? नहीं छै हमरा बच्चा, कहलहुँ ने हमर बच्चा हिजरा नहीं छै। लगे है तू एना नहीं मानबी, एना नहीं मानबी, बतेबी कि नहीं बतेबी, बतेबी कि नहीं बतेबी, से बात नहीं बते, बतेबी कि नहीं बतेबी, नहीं बते, बतेबी कि नहीं बतेबी, बतेबी कि नहीं बतेबी, जल्दी बता कहाँ छुपा के रखने छे, जल्दी बता कहाँ छुपा के रखने छे। मारा देबै तैयो नहीं बते। सखी गे। हाँ गे सखी, एना ई बतावे वाली नहीं छो, कहने से कि बिन के धुन पे सांप कतो भी रहे नागिन कतो भी रहे फन फनाइते आबैत रहे है। सही बात तू कहै एनाहिते उ एतो कतो नहीं हो तो कोनो बिल में छुपल था। हां त बजा बजा धुन आ देखी धुन के धुन सुनते ढोलक के धुन सुनते जत्ता अभी होते ना कोना में नुकाल वो अपने निकल के चले ते धिनक धिनक दिन धा पर आ देखी केना फन फना के आबै छौ। जल्दी बजा। आओ चाहे दिल्ली मुंबई आगरा नहीं मिलेगा ऐसे घाघरा, चाहे जाओ दिल्ली मुंबई आगरा नहीं मिलेगा ऐसे घाघरा, मेरे घाघरे में रेशम लगा है, मेरे घाघरे में मोती लगा है, मेरे घाघरे में सोना है, मेरे घाघरे में अरे सोलापुर कोल्हापुर जाओ दिल्ली से देहरादून जाओ नहीं मिलेगा ऐसा घाघरा। ये सखी हे हे कत्ता छुपा गेलो चल बाहर बाहर छोड़ छोड़ हमरा बेटा के छोड़। सखी हां सखी तोरे त हम खोजै छलियो कते दिन से तू कहाँ छुपल छलिही? कहाँ छुपल रहे हम घरे में छलिए। हाय हाय अच्छा फिर फिर कह देलिए हमरा फिर हम तोरा कहै छियो ना हमरा बच्चा के ई हमर बिरादरी के बच्चा छै ई हमरा हवाले क दे। हम के आगे हाँ चल पसर के भीख मांगे छे अपना। हमहू केकरो बच्चा छलिए हमहू केकरो बेटा छलिए हमरो माय केकरो सामने में आंचल पसर के भीख मांगने छले लेकिन हमहू अपन बिरादरी साथे गेलिए ने। अहाँ माय के दूगो चारि गो है लेकिन हमरा एकरा अलावा क्यों नहीं छे संसार में। कोई बात नहीं फिर से जन्मा ली है फिर से जन्मा ली है। हमर प्यार कैला पकड़े छे चल निकल या या बजा के बनो तेरी अखियां हर मैदानी बनो तेरी अखियां सुर मैदानी बनो तेरी अखियां ओ बनो तेरी अखियां लाख तारे बनो तेरा झुमका है हजारे बनो तेरे झुमका है हजारे बनो तेरी नथिया लाख तारे बनो झुमका लाख तारे हाय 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 हाय। ये सखी ये कितने सुनना है गे सुना केना रहते अपना बिरादरी में जते अपना टोली में जते त तहलका मचा देते तहलका नहीं के सखी। अरे सजना है मेरी बंद कर खाली एकेटा गाना खाली बजबत रहै कहीं ना तो सुना रे। सर की जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे सर की जो सर के वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे तेरी चुनरिया दिल ले गई बिंदिया दिल ले गई मेरे भोले सनम मेरे प्यारे सनम दीवाने सनम अनजाने सनम बोले मेरे कंगना धीरे धीरे बोले मेरी पायल धीरे धीरे बोले मेरी कंगना धीरे धीरे बोले मेरी पायल धीरे धीरे तेरी ये बिंदिया। ए ए बंद कर के छै ई सब? बाबा हाय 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 हाय। देख लेलहक ना हम कहने छलियै ना आँय कि अपना मन से एकरा हटा दहक। ई सब जे छै ना एकरा सबके गंध लगै छै आँय सुंघे सुंघे तऽ आबि गेल ना। हिनकर करेजा जुड़ेले ना यह चाहे छलखिन ना जे हमरा से हमरा बच्चा के छीन के लऽ जाए हमर बच्चा घर परिवार में नहीं रहे ई चाहे छलखिन ना। कनिया आ हिनकर मुरादा पूरा भऽ गेलन किछु नहीं बोलथिन। देखो एहन बच्चा जे माय जन्म दै छै ओकरा अपना छाती पर पाथर राखऽ पड़ै छै बुझलहक ना। लेकिन हम नहीं रखबै किछु भी बीत जेतै हम अपना बच्चा के ए आप कौन बच्चा केकर बच्चा? देखो अभी तोर बच्चा नहीं छै बच्चा हमर छै। देखू फिर हमरा मार दियो लेकिन हमरा तो बच्चा मारे ला तैयार भ जाओ हमरा से। शांत रहो। मारे ला तैयार भ जाओ, चल के चल। देख एकर समाज अलग होइ छै। बच्चा के छोड़ दियो। कनिया ई तोहर बच्चा नहीं छौ, कैला नहीं बात समझे चाही। जा- हिजरा छै हिजरा। जा रहक। आ हिजरा के समाज में कोनो इज्जत नहीं छै, ओकरा अपना समाज में इज्जत हेतै, मान सम्मान हेतै। की के सखी हमरा नजर में मैं के समझा दही, कह हमरा दही, नजर में हमरा बच्चा की इज्जत छै ना। दुनिया समझा दे दे मैं दे बाबा। अपने बच्चा से पूछ ले, पूछ ले, समझा दे मैं के। तू नहीं जेबी बच्चा हम एगो और मर जेबो तोरा खातिर। भेंट करे ला एगो तोरा। नहीं तू नहीं जेबी हमरा बच्चा के दे। आए चल छोड़, चल के सखी चल रे सखी, जा रहक चल ना। विलम्ब करे, चल। चल। खुशियों का दिन आया है, जो महंगा वो पाया है। कथी ला कनै छ? बाबू। हम बुझै छियै तू माय छहक, लेकिन नहीं आबि जाय देतह, नमहर भऽ जैतै अपने आप भागि जैतह, ताहिसँ तऽ चिकन भेलै ने। आ देखिए एकरा सबके समाजमे कोनो तरहके दिक्कत नहि छै, ओकरा पढ़ेतै लिखेतै नचनाइ गनाइ सबटा सिखेतै, ओकर सबके जिंदगिए वएह छै। नहीं बाबू, सब जान बुझ के हमरा बच्चा के हमरा से दूर कऽ देलकै। सब जान बुझ के हिनकरो ये मन छलै जो बच्चा ई घर में नहीं रहे। ई चाहे छलखिन जे हमर बच्चा हमरा नजर से दूर चलि जाए, एहि परिवार से दूर चलि जाए। कोई बात नहीं, जब हमरा बच्चा ला जगह नहीं छै घर में ना, जब हमर बच्चा घर से चलि गेल तऽ हम एहि घर में रहि कऽ की करब? देखऽ हम कनिया चलि जेबै ना।